नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के बहुत बहुत स्वागत है मिथिला मिरर में। तो न्याय व्यवस्था से जुड़ल जे हमर सभक ऐन कानून कार्यक्रम है तकर एकटा और नवका अंक लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ छी। और एहि कार्यक्रम में हमरा सब एहि एपिसोड में हमरा सब बात करब साइबर क्राइम के। ई एकटा शब्द जे छै से बड़ा आम भऽ गेल छै आजुक जे रोजमर्राके जीवन छै ताहिमे साइबर क्राइम कहिके एकटा शब्द जे छै से प्रायः सब गोटाके बुझल छनि, सब गोटाके जबान पर छनि। मुदा आखिर साइबर क्राइम की छै, की होइ छै साइबर क्राइम, कोन कोन एहन चीज छै जे साइबर क्राइममे आबै छै, साइबर क्राइम अगर केओ गोटा करै छथि तऽ ओकरा अन्दर की सजा छै, ओ केहन गुनाह छै, ई इत्यादि तमाम विषय पर बातचीत करबाक लेल हमर सहयोगी और सर्वोच्च न्यायालयके अधिवक्ता विजया लक्ष्मी झा एक बेर फेरसँ हमरा सभक संग छथि। आउ सबसँ पहिले विजयाके स्वागत करै छियनि और तकरा बाद जे छै से साइबर क्राइमके विषय पर हमरा सब विस्तारसँ बातचीत करब। विजया, बहुत बहुत स्वागत अछि अहाँके। धन्यवाद ललित जी। सबसँ पहिले जे साइबर क्राइम आखिर की छी? आइ के जे अपन सबके डेली रूटीन जे अछि, आब सरकार से की कऽ देलखिन हेँ कि आब कागजी कार्रवाई कम करै छथिन और ऑनलाइन चीज बढ़ा देलखिन हेँ। अब तऽ मतलब कोनो एहन इलीगल एक्टिविटी जे कंप्यूटर से जुड़ल रहै, चाहे ओ कंप्यूटरके डैमेज करैके होइ या किनको और किछु नुकसान पहुँचाबैवला होइ, ओ कोनो एहन गतिविधि जे कंप्यूटरसँ रिलेटेड हुए तिनका साइबर क्राइम कहलाइ छै। ठीक छै। और पहिले कोनो एहन पर्टिकुलर लेजिस्लेशन नहि रहै, कोनो एहन पर्टिकुलर कानून नहि बनल रहै साइबर क्राइमके रोकऽ लेल। पहिले एतेक नहि रहै कंप्यूटर तम्प्यूटरके नॉलेज, आब तऽ मॉडर्नाइज जमाना भऽ गेलैए, तऽ ओहि चीजके रोक लगाबऽ लए तऽ इन्फॉर्मेशन टेक्नोलॉजी एक्टके बनायल गेलै। ओना IPC मे सेहो किछु किछु प्रावधान छै एहि साइबर क्राइमके रोकऽ लेल, लेकिन पर्टिकुलरली एकोटा लेजिस्लेशन नहि रहै जे खाली सिर्फ स्पेसिफिक एहि लेल रहै। ताहि लए इन्फॉर्मेशन टेक्नोलॉजी एक्ट बनायल गेलै से साइबर क्राइमके सब बचाव करल रहै कि अगर केओ साइबर क्राइम करै छथि तऽ केना हुनका सजा भेटल जेतै। हुनकर लए स्पेशल ट्रिब्यूनल ऑर्गेनाइज कयल गेलै, हुनकर केसेस सब नॉर्मल डिस्ट्रिक्ट कोर्ट्समे नहि जाइ छै। तऽ से चीज छै। बाकी अपन सब आगाँ फर्दर डिस्कस करबे करब कि पूरा फुल प्रोसीजर केना होइ छै और केहन केहन टाइपके होइ छै। तऽ जेनाकि अपने लोकनि जनै छी जे जिन्दगी एकटा मोबाइलमे, एकटा मोबाइल या एकटा स्मार्टफोन या एकटा सिस्टममे सिमटि कऽ रहि गेल छै, तऽ ओहिके अन्तर्गत बहुत रास एहन गुनाह छै और स्पेशली ओहि गुनाहके रोकबाक लेल मतलब प्रिवेंशन ऑफ इलेक्ट्रॉनिक क्राइम जे छै, मतलब लाइक समथिंग किछु एहन तरहक जे जे अपन सबके स्मार्टफोन, कंप्यूटर इत्यादि इत्यादि एक तरहसँ एकरा कहि सकै छियै, तकरा रोकबाक लेल जे नियम बनलै तकरा साइबर क्राइम या ओकरा रोकैवला कानून हमरा सब कहि सकै छियै। अच्छा, तऽ कोन कोन तरीकाके जे छै से साइबर क्राइम भऽ सकै छै, टाइप्स ऑफ साइबर क्राइम की सब छै से हम अहाँसँ जानऽ चाहब। देखियौ, साइबर क्राइम मतलब बहुत मतलब कैटेगरी के बहुत ज़्यादा वास्ट छै, तैयो जे मेन मेन कहि दै छी जे आइके टाइम बहुत ज़्यादा पॉपुलर छै से सब अहाँके कहै छी। तऽ जेना मेल बॉम्बिंग भऽ गेल, जे लोक कतेक की होइ छै दुश्मनीमे रंजिशमे आबि कऽ सामनेवलाके मेल पर एतेक मेल डालि दै छै कि ओकर मेल ब्लॉक भऽ जाइ छै। ठीक छै। या फिर फ्रॉड ट्रांजेक्शन आइके टाइम बहुत होइ छै कि लोक फ्रॉड अथी ATM निकालि बना कऽ किनकोसँ ट्रांजेक्शन कऽ कोनो ATM सँ से चीज। और ब्रीच ऑफ कॉन्फिडेंशियलिटी एंड प्राइवेसी, कि कोनो किनको पर्सनल इन्फॉर्मेशन निकालि लेलहुँ और ओकर अपन फेसबुक या अपन कोनो सोशल नेटवर्किंग साइट पर अपन अपलोड कऽ देलहुँ या फेक अकाउंट बना लेलहुँ किनको नामसँ और फेर गलत गलत ओकर फेर आगाँ लोक काज करै छथिन। और मतलब एहने काफी सारा चीज, पोर्नोग्राफी भऽ गेल, लोक सब अश्लील फोटोग्राफ सब डालि दै छथिन, डाटा डिडलिंग, जेना कोनो हम पर्सनल डाटा अपन डालि लेलहुँ, लोक की करै छथिन ओकर पर किछु छेड़छाड़ कऽ दै छथिन, ओहिमे किछु उल्टा सीधा कऽ देलक से चीज भेल। डाटा स्टीलिंग, हमर डाटा के चोरा लेलक या किनको डाटा। और ई जरूरी नहि छै कि अगर हमर डाटा चोराबऽ लए हुनका हमरे कंप्यूटर या हमरे फोन यूज करऽ पड़तै, ओ कतहु बैसल कथू कऽ कऽ अपन कंप्यूटरसँ हमर कंप्यूटरके सबटा डाटा चोरी कऽ सकै छै। इवन कंप्यूटर नहि, हार्ड डिस्क भऽ गेल या पेन ड्राइव, कोनो एहन चीज जे इलेक्ट्रॉनिक मीडियासँ जुड़ल रहै, इलेक्ट्रॉनिक चीज जे जाहिसँ ओ डाटा चोरी कऽ सकै छै, ओ सबटा साइबर क्राइममे आबै छै। डाटा स्टीलिंग कहि दियौ, data privacy, pornography, online gambling या फिर इलिसिट आर्टिकल्सके बेचनाइ, कोनो वेपन वगैरह भऽ गेल, या क्राइम अगेंस्ट गवर्नमेंट, कि कोनो गवर्नमेंट सरकारके अगेंस्टमे किछो एहन ऑनलाइन ये विज्ञापन दऽ कऽ या किछो, ई सबटा मतलब ई सबटा वेराइटी आबै छथिन साइबर क्राइममे। एकरा कनेक एकरा विस्तारपूर्वक जे छै से हम अहाँके बता दी। एखन नॉर्मली एक होइ की छै तऽ फेसबुक पर अगर अहाँ कोनो फोटो देलियै, यूट्यूब पर अगर अहाँ कोनो वीडियो देलियै, ओ वीडियो किछु गोटा की करै छथि तऽ ओकरा अपलोड कऽ कऽ ओकरा डाउनलोड कऽ कऽ फेर अपना जगहपर अपलोड कऽ दै छथिन बिना कॉपीराइट या बिना कोनो ओहिठामसँ अनुमति लेने। ई तमाम चीज साइबर क्राइम छै। हम फेसबुकपर कोनो फोटो दै छियै, ओ फोटो बिना हमरा इजाजतके अहाँ ओहिठामसँ डाउनलोड कऽ कऽ ओकरा बिना कटसी, बिना रेफरेंस, बिना कोनो अनुमतिके अगर अहाँ चढ़ा दै छियै, ओ तमाम चीज साइबर क्राइम छै। ककरो फोटोके लऽ कऽ ओकरामे फोटोशॉप कऽ कऽ अगर अहाँ ओकरा दै छियै तऽ ई साइबर क्राइम छै। तऽ ई बहुत, ककरो आर्टिकल अहाँ चोरी कऽ लै छियै, ई साइबर क्राइम छै। फोनपर अगर अहाँके केओ गोटा कहैए जे अहाँके ATM block भऽ गेल, अहाँ फलाना चीज करू, ई साइबर क्राइम छै। ई सब चीज बिल्कुल नहि करबाक चाही, कारण कोनो एहन बैंक जे छै से अहाँके नहि कहै छै जे अपन पासवर्ड या अपन CVV number इत्यादि जे छै से या कोनो एहन पर्सनल इन्फॉर्मेशन जे छै से हमरा रिवील करू। तऽ ई तमाम चीज जे छै से साइबर क्राइममे आबै छै। अच्छा, तऽ साइबर क्राइम के कम्प्लेंट, साइबर क्राइमके बारेमे दरअसल लोकके अवेयरनेस जे बहुत कम छै लोकमे। जेना अखने अपना सब एकटा जे छै से FIR केलहुँ हेँ जी, तऽ बहुत दिनसँ बहुत गोटा फेसबुकपर कहै छलखिन हेँ, व्हाट्सअपपर, ट्विटरपर ईसब लिखै छलखिन जे हमरा फल्लाँके खिलाफ हम केस कऽ देबै, केस कऽ देबै, लेकिन धमकी मात्र होइ छलै। आ हमहूँ सब जखन ई चीज लिखलियै तऽ जे केओ गोटा आरोपी छलाह तिनका लगलनि जे शायद इहो सब तऽ ओहिना करै छै, तऽ बहुत लाइटली ओहि चीजके लेलखिन। लेकिन एहिके विषयमे लोकके पता नहि छै जे आखिर साइबर क्राइमके कम्प्लेंट केना दर्ज करायल जाय आओर कतऽ कतऽ दर्ज करायल जाय। देखियौ ने, हर स्टेटके अलग अलग छै। कतहु जेना दिल्लीमे हम बात करी तऽ हर डिस्ट्रिक्टमे अलग अलग साइबर क्राइम सेल बनल छै। बाकी स्टेटमे भऽ सकै छै डिस्ट्रिक्ट वाइज हेतै या फिर स्टेट वाइज हेतै, ओ स्टेट वाइज स्टेट डिफर करै छथिन। आओर कम्प्लेनमे अगर अहाँ जखन लॉन्च कराबै छी तऽ ओहिमे पूरा पर्टिकुलर्स दियौ कि की भेलै एक्चुअली। अगर अहाँके किनको पर डाउट अछि तऽ हुनकर नाम, कतऽ भेलै, एहिसँ की अहाँके नुकसान भऽ रहल अछि, अगर अहाँके ई पता अछि कि ओहिसँ ओकर की फायदा भऽ रहल छै तऽ ओहो मेंशन करियौ, ठीक छै। आओर ई नॉर्मल अगर किनको नहि पता छै कि ई साइबर क्राइम सेल कतऽ छै तऽ ओ नॉर्मल अपन जे जुरिडिक्शनके थाना छै ओहिमे करा सकै छथिन आओर पुलिसवला सब हुनका आगाँ फॉरवर्ड कऽ सकै छथिन साइबर क्राइम सेलमे। लेकिन ओना एकर जे मेन लीगल प्रोसीजर छै ओ ई छै, साइबर क्राइम सेलमे इंचार्ज जे होइ छथिन तिनका ई हैंड ओवर कयल जाइ छनि। आओर लेकिन अगर किनको नहि पता छै साइबर क्राइम सेल कतऽ छै तऽ अपन नजदीकी पुलिस स्टेशनमे दऽ देथिन, ओतऽसँ फेर ओकरा फॉरवर्ड भऽ जेतै आओर बाकी फेर ओकर प्रोसीजर, लेकिन मेन प्रोसीजर हेतै साइबर क्राइम सेलसँ। अच्छा, जे एकटा चीज अपने कहलियै जे मानि लिअ साइबर क्राइम जिनका पता नहि छनि जे दिल्लीमे साइबर क्राइम सेल कतऽ छै, हर डिस्ट्रिक्टमे तऽ एकटा नहि एकटा एक एकटाके तऽ रहिते छै, तऽ ओहिमे अगर अपने लोकनिके ई नहि पता अइ जे साइबर क्राइम सेल कतऽ छै तऽ अहाँ एहन करू जे अहाँके घर या ऑफिस दुनूके जे नजदीकी होइ ताहि थानामे, ओहि नजदीकी थानामे जाउ, अहाँ एकटा शिकायत दर्ज कराउ। अच्छा, ओहिके बाद अपने कहलियै जे ओ शिकायत दर्ज करेलाके बाद ओ साइबर क्राइममे ट्रांसफर हेतै, तऽ ओ की हमरा जाकऽ ट्रांसफर ओहिठाम करबाबऽ पड़त या फेर ओ जे कल जे थानामे हमरा सब केस दर्ज करबेलियै ओ थाना जाकऽ ओहिठाम साइबर क्राइममे ओहि चीजके ट्रांसफर करथिन? आखिर एकर की छै से हम कने एक रति चाहब जे कने क्लियर कऽ दियै चीजके। नहि, हमसब जेना नॉर्मल कम्प्लेन अपन सब कराबै छी, नहि कोनो अदर इलीगल एक्टिविटीज ले, ओनाहिए नॉर्मल टा कम्प्लेन करबै पुलिस स्टेशनमे जाकऽ। एक दू दिनमे पुलिस ओकर इन्वेस्टिगेशन करथिन, हुनका बुझेतै कि ई कम्प्लेंट सही छै तऽ ओकर FIR launch करथिन। FIR launch केलाके बाद या ओएह कम्प्लेंटके ओ आगाँ ओएह पुलिसवलाके ड्यूटी छै, अपन सबके ड्यूटी ओतऽ खतम भऽ गेल अछि। अपन सब कम्प्लेंटमे खाली अपन नाम, पता, फोन नंबर ई सब चीज ओहिमे दऽ देबै आओर केना की घटना भेलै सबटा पर्टिकुलर्सके साथ। बाकी पुलिसके ड्यूटी छनि कि ओ ई आगाँ फॉरवर्ड करथिन, ओ हमर कम्प्लेंटके फॉरवर्ड करथिन साइबर क्राइम सेलमे, ठीक छै। ओ सबटा आओर बाकी अगर हुनका साइबर क्राइम सेलमे किछो अगर हुनका जरूरत पड़तै, किछु पर्टिकुलर्स या किछो एहन हुनका फैक्ट्स मिसिंग बुझेतै तऽ ओहिपर जे नाम, पता, हमर फोन नंबर अछि ताहिसँ हमरा कॉन्टैक्ट करता आओर हमरासँ फेर बाकी डिटेल्स ओ लऽ सकै छथि। तऽ नॉर्मली जेना हमरा सब एकटा प्राथमिकी दर्ज कराबै छियै, जेना एकटा हमरा सब एप्लीकेशन लिखै छी, ओहिमे घटनासँ सम्बन्धित के व्यक्ति जे छै से इन्वॉल्व छथिन ओहि घटनामे आओर की की चीज भेलैए तकरा एकटा जीरोक्स, एकटा फोटोकॉपी जे छै से करा कऽ ओ अहाँ सम्बन्धित थानामे दियै। थाना अहाँके शिकायत दर्ज करता, दू तीन दिनमे हुनका सबके 2 3 मतलब 3-4 जे दैनिक दिन छै ओहिमे ओकरा ओ सब तहकीकात करथिन। तहकीकात केलाके बाद अगर हुनका सबके लगै छनि जे नहि वाजिब छै तऽ ओ सब ओकरा आगाँ कऽ देथिन। अच्छा, अगर घटना वाजिब छै तऽ साइबर क्राइममे सजाके की प्रावधान छै आओर कते दिनके सजा होइ छै? ओहिसँ पहिले तऽ हम ई मेंशन करऽ चाहब कि जे कंप्लेंट छै से फ्री ऑफ कॉस्ट छै। एज अदर कंप्लेंट, जब अहाँ पहिले दोसर कंप्लेंट लीगल एक्टिविटी करेबै तऽ ओनाहिए इहो बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट छै। आओर जे गोटा कंप्लेंट करेथिन से ध्यानसँ ओकर रिसीविंग जरूर लऽ लेत। रिसीविंग लेनाइ बहुत जरूरी छै आगाँ कोनो फर्दर एक्टिव या कोनो फर्दर केस करऽ लेल। आओर अहाँ सजाके बात कऽ रहल छी तऽ एहिमे देखियौ अलग अलग एक्टिविटीजके अलग अलग सजा छै, लेकिन बस हम नॉर्मल बात करू एवरेज तऽ एहिमे 3 सालके सजा, ठीक छै। बाकी आओर साथमे कम्पनसेशन सेहो छै, कोनो कोनोमे 5 लाख छै, कोनो कोनोमे 2 लाख छै। लेकिन अगर पोर्नोग्राफीके या अश्लील फोटोजके जे बात करी या चाइल्ड पोर्नोग्राफीके, तऽ ओहिमे 10 सालके सजा छै। सबसँ मैक्सिमम सजा जे छै ने ओ ओहिमे छै, लाइक सबसँ मतलब कोनो गन्दा फोटो या तऽ 3 से 10 साल नहि, पोर्नोग्राफीमे 10 साल छै एवरेज। एवरेज सजा 3 से लऽ कऽ 10 साल IT एक्टमे, इन्फॉर्मेशन टेक्नोलॉजी एक्टमे देल गेल छै। मिनिमम 3 साल आओर प्लस फाइन 5 लाख 2 लाख जे हिसाबसँ, आओर मैक्सिमम फेर 10 सालके भऽ सकैए। तऽ अपने लोकनि एहि छोट सन वीडियोमे नीकसँ अहाँ लोकनिके बुझा गेल हैत जे जे चीज अहाँ सब खेल खेलमे मिसयूज कऽ दै छियै तकर कतेक गम्भीर परिणाम छै। जो अहाँके खिलाफ अगर केओ गोटा शिकायत कऽ देतथि तऽ कमसँ कम 3 साल, बेसीसँ बेसी 10 सालके सजा आओर तकरा बाद आर्थिक जुर्माना जे छै सेहो अहाँ सब पर लगायल जा सकैए। कारण चीज ओपन छै, चीज खुजल छै, खुजल बाजारमे सँ कोनो चीज लऽ कऽ अहाँ कतहु चेप देलियै बहुत सहज होइ छै, एहिमे कोनो समय नहि लगै छै। लेकिन एकर परिणाम बड़ा दुष्परिणामवला परिणाम हैत आगाँ अगर केओ अहाँके खिलाफ शिकायत कऽ देत। तेँ कमसँ कम जे मैथिल समाज छी जे एहि वीडियोके देखब हुनका लोकनिके निश्चित रूपसँ कहब जे ककरो फोटो नहि उठाबी, ककरो फोटोके फोटोशॉपसँ मिसयूज नहि करियै, ककरो वीडियो नहि चोरी करी। अगर अहाँ ककरो वीडियो लै छियै तऽ वीडियो पर सौजन्य कम्प्लीट लिखऽ पड़ै छै, फुल वीडियोमे सौजन्य, एहन एहन नहि जे कतहुसँ ककरो वीडियो उठा लेलियै आओर ओकर डिस्क्रिप्शनमे नीचाँमे जे छै से कटसी बाय मिथिला मिरर आओर कटसी बाय what ever, से नहि होइ छै। ओहि वीडियो पर अहाँके पूरा कम्प्लीट, अगर अहाँ मिथिला मिररके कोनो वीडियो लै छियै तऽ कम्प्लीट अहाँके सौजन्य Mithila mirror till the end, O last तक अहाँके लिखऽ पड़त, जेना ओना हमसब करै छियै। लेकिन जब मीडियाके टर्म हमसब अपनाबै छियै तऽ 25 सेकेंड 30 सेकेंडके वीडियो हमसब लऽ लै छियै ककरो, ओ ओहिमे कोनो लीगल कानूनी कार्रवाई नहि होइ छै। लेकिन ओहो जे लै छियै हमसब तऽ ओहोमे साभार जरूर देबऽ पड़ै छै। तऽ कोनो चीज करी तऽ ओकर जे लीगल जे प्रोसीजर छै तकरा अपना कऽ करी की। जी बिल्कुल। और सभा के साथ साथ परमिशन लेनाइ बहुत जरूरी छै। इवन ई साइबर क्राइम अगर जे आइके टाइममे फेसबुक और यूट्यूब बहुत कॉमन छै, तऽ ई फेसबुक और यूट्यूबके प्रिवेसीमे सेहो जाकऽ केओ चेक कऽ सकै छै। आरामसँ सेटिंगमे जाकऽ प्रिवेसीमे देखियौ कि अहाँके की की प्रिवेसी अछि, और ई ओहियोमे अगेंस्ट छै कि नहि कऽ सकै छी अहाँ किनको वीडियो या कोनो पर्सनल चीज अहाँ स्टिल नहि कऽ सकै छी, चोरी नहि कऽ सकै छी विदाउट there prior permission. अगर अहाँ ऑथोराइज छी तऽ कोनो बात नहि, लेकिन अगर ऑथोराइज नहि छी तऽ अहाँके हुनकासँ परमिशन लेनाइ मैंडेटरी अछि, कम्पलसरी अछि, अहाँके लेबऽ पड़त। और अगर अहाँ नहि लऽ रहल छी तऽ फेर अहाँ साइबर क्राइम कऽ रहल छी। और एहिमे एकटा आरो बात हम करऽ चाहै छी कि साइबर क्राइममे जेनाकि हम कहलहुँ 2 टाइपके सजा छै, एकटा तऽ कम्पनसेशन भेल सिविल भेल और एकटा क्रिमिनल सजावला। तऽ जखन अपना सब सिविल अगर केस करै छी तऽ नॉर्मल जेना जुडिक्शन होइ छै डिस्ट्रिक्ट कोर्ट्स वगैरह ओहिमे ओहिके अन्दर नहि होइ छै। Cyber crime cell, cyber tribunal अलगसँ छै। सिविल केस जखन अपना सब करै छियै साइबर क्राइमके अगेंस्टमे तऽ ओ साइबर ट्रिब्यूनलमे जेतै, नॉर्मल डिस्ट्रिक्ट कोर्ट्समे नहि जेतै। तऽ ई कनि ध्यान रखयवला बात छै कि लोकसब जिनका केस करऽके छै साइबर क्राइम जिनका अगेंस्टमे भेलैए, जे पीड़ित छै, से साइबर ट्रिब्यूनलमे केस करथिन। नॉर्मल डिस्ट्रिक्ट कोर्टमे केस कऽ कऽ अपन टाइम बर्बाद नहि करू, डायरेक्ट ट्रिब्यूनलमे जाउ, ओतऽ अहाँके स्पीडी जस्टिस भेटत। बहुत सुन्दर। तऽ हमरा लगैए जे साइबर क्राइम पर एहि छोट सन वीडियोमे हमरा सब विस्तारसँ बातचीत कऽ देलहुँ। शायद एहिसँ बेसी किछु नहि बचै छै, जे नॉर्मल जे प्रिलिमिनरी जे प्रारम्भिक हमरा सब जानकारी कहै छी से निश्चित रूपसँ भेट गेल हेतनि। की अहाँ एलहुँ, हमरासँ बातचीत केलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तऽ ई छलथि है विजयलक्ष्मी झा। और निश्चित रूपसँ इंटरनेटसँ कोनो भी चीज उठाबी बिना इजाजतके, जकर ओ सामान छै तकरासँ परमिशन लऽ ली, बिना परमिशनके जे छै से ओ चीज ओहिठामसँ नहि ली। अहाँ सबके एक क्लिक पर डाउनलोड तऽ कऽ लेबै, लेकिन ओकर परिणाम बड़ा गम्भीर हेतै। कारण जखन घर पर पुलिस जायत तखन बहुत रास गम्भीर सजा जे छै सेहो सङ्गे लऽ कऽ जायत। ताहि दुआरे ओहन काज करी जे काजमे कोनो तरहक ऐन कानूनवला पचड़ा नहि होइ। काज करी, चीज नीक लागै ओकर लिंक शेयर कऽ दियै, ओकरा एप्रिसिएट करियै, लेकिन ककरो फोटोके गलत इस्तेमाल नहि करी, ककरो वीडियोके गलत इस्तेमाल नहि करी। और अगर कोनो बाहरसँ कोनो फोन कॉल्स अबैए अहाँके ATM के रिगार्डिंग, अहाँके क्रेडिट कार्डके रिगार्डिंग, अहाँके बैंकके रिगार्डिंग या अहाँके कोनो फेसबुक, ट्विटर, इंस्टा या फिर कोनो अकाउंट्सके रिगार्डिंग, प्लीज़ ककरो अपन इन्फॉर्मेशन शेयर नहीं करी। वीडियो सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।